बाबू तोहर बाप के नौकर है आय घर में टिटही जकाँ छम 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 करैत रहै छै एक बाजी सोचै छ नाश्ता में जे एते लेट करबहो तऽ बुढ़बा भगतै नहि लैबे तऽ करै छलियै आ ओते धरफड़ेला से होतै भाग मना ये कुबरी नहीं रहितो तऽ तोरा बुट्टी बुट्टी नोच कऽ नहि खैतौ तऽ फेर हमर नाम ले नहियो खिसियाइ चाहै छी तैयो ई हमरा तामस लहरबैया तऽ लू ने माय अहाँ खा लू ने कथी बचले खा लिअ कहलियै कथी खेतै कथी खेतै जब हमर घरे वाला ने खुशी है तो हम केहन के खुशी ओही ला तोरा हमर बेटा भगा के भी आकेल को मारतौ लाठी अखिन ते हमर पित तो कहाँ देखने छे हे जा काजुल बनैया काजुल अखनो कुबरियो में जे हम खाना बनेबै घर के काम करबै तऽ ये टेटही सब बेसी रहतै ई चढ़वा बात नहीं बुझैया केना छै भाई एकर ठीक छियै भैया अपन कहा हम तऽ ठीक छियौ भैया हम तऽ शादी कर लेलियै शादी कऽ लेले से तऽ हमरा मालूम भेल हाँ लेकिन शादी जे कैले तऽ मामा मामी से पूछल चाही ना हे उ कुबरी वाली से कथी पूछिए हम आ वो बुढ़वा से एके थप्पड़ मारबू ना अरे मामा मामी के बारे में ना बजै छी तू दिमाग ना हो पूछतिए तऽ कराइयो नहीं देते कोई पिया ताहि दुआरे मौका मिलल ना लग के भागि गेलिए अच्छा ले चल ई शरद हुआ पिपहिए नहीं बात बुझैया हमरा से पहले तू शादी कर ले नहीं रहो की करिया भैया मौका मिले तो मार ले शादी कर ले मामी मामी गोर लगी छी खसरा गे कुबरी वाली बुरहान जी कता गेलो शरद हुआ कोबरी वाली कोबरी वाली बुरहान जी तो कथी कहम नहीं इहे तोरा संस्कार हो रहा आय बुढ़वा गेलो छिछिया आइला केना का जन्म ले से तो सोच ना जिंदगी केना बीतता आ मामी शांत हो तो चुप तोरा सबके चालि चलन हम जनै छी हम जनै छी अरे दिमाग ना तोरा मामी से नहीं बता देता है ई एकरा खाली दालि भात के कर बुझैया ई बियाह कऽ लेला बहु नहि ई मताहरि के पोसैया मताहरि के अच्छा मामी तू केना चेक कह मामा सब केना ठीक छियौ भंगे भगना बाबू बढ़िआँ छै आ तोरा लग बहुते सामान सामान नहि छियौ कोनो है कथी जो पानी लऽ कऽ दही भैया के कुबरी लागी लौने छा हमरा लागी नहीं लौने छा तोरा हम अखिन के कुबरी पर जे लटकल है अहे कुबरी के तऽ बेटा छै ओकर सब दिन से नहीं याद आती की की कहियो बौआ तोहर मामा सेहो परेशान रहै ई कहाँ से बापे सन के बेटा भऽ गेल कहै जेहने बाँस तेहने टोटा जेहने छिपा तेहने लोटा मामी छोट है ना दुलारू सब दिन से ताहि दुआरे की कहै छै की कहै छै तो हमरा तो देखी कते चिकन लम्बा चौड़ा बढ़िया लगै छै खानदान के नाम निमन होते आइए जेहने मामा अपन बिलार तेहने बेटा है खटाउस दुनू मिल कऽ अहिना करैत रहैया हे कुबरी वाली भेल कुबरी अपना जाते ते कुबरी उगर जेते बुझ गए आय ओ तर चढ़ब बहु के सामने में पीटे छियो लाज नहीं हो निर्लज्जा लाज नहीं होई है मामी छोड़ बा की कहै छै बौआ बजा कऽ खा जाए मामी हाँ आ पीफी कने मानदान करियो कि नहीं केहन तोर भिखमंगा बेटी साहेब माला फेर कऽ लेने तोरा पैया साहेब भगिना बाबू साज भाज का धान दौलत लऽ के तब तोरा बियाह करी अच्छा ले जय हम बियाह करब तैया ना कहि कते चल घर चल घर चल दीदी दीदी गेलो हो ठेकानी कहलको तुरंते हम आबै छी तब किदन गेली कथी करै छौ न करै छौ अभी नहि एलौ हँ दीदी गई माय आय दीदी कहने छल चॉकलेट आनि देबो कई दिन से कहे आ नहीं आनि देबो गे ओ अपने ओकरा देखै छी ठाह पत्ता है कहाँ उड़ल है कहाँ नहि है अबै छी तऽ ओकरा डटै छी हम जो ओकरा खोज के लागन जो कहाँ जो खोज के लागन कहै छी ओकरा जे घरमे कोइ कतऽ न है असगरे असगरे तीने गोरा छीते छी दू बेटी एक माइ आ ओकरा कहै छी एते गोबर उबर है कुछो है जे तनिका हाथो बटा दे तऽ एक रत्ती हाथो न बटा दै छै आ केने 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 घुमैत रहै छै पंछी बनो उड़ते फिरो मस्त मगन में बड रौदा भऽ गेल हमर के खराब हो आइ गे दीदी तू ये घूमै छै चलही ना घरे माय तऽ खूमे डांट। कै लागे? काल्हि खुना तू हमरा कथी कहने छी चॉकलेट आनि देबो नहि आनि देबो। ए चुगली तू है चुगली लगैले है भी बुझली हे दाई बनै छै चल। आइ गे फेर चॉकलेट कीन देबही? कीन देबो गे चल ना हम अपन बहन के चॉकलेट एते कीन देबो चल चल। माय माय गे कतऽ चल गेलै हँ कहे तऽ कोनी बेर से हम कहलियै तोरा यही लागी ने मारै छौ हम तोरा मारै छौ हम यही लागी ने मारै छियौ आइ कहे तऽ कोनी बेर से हम खोजै छी। हमरा के है दुनिया में कही तऽ पहिले तोरे दुनू के लेके तऽ अखनी समय जमाना देखै छी कते खराब है आँय आ तब तू चल जाइ छै बौआइ चल जाइ छै कथी कान से हम खोजै छी तोरा। माय गे हम कतौ नहि गेल छलियै न ओने जाय के घूमऽ गेल होइ छै छलियौ। न घूमे के अखनी समय जमाना देखै छी कते खराब है। बुझै छियौ समय खराब है तोर बेटी तऽ नहि खराब हो ना। लोग समाज नहि ने बुझै छै। छोड़ न ओकरा सबके हम कुछो नहि गलत करबो तू बात बुझ न हमर प्यारी माय। देखू तऽ घर में कोई मर्द पुरुष न है आँय लोग सब केहन है अंडा के बच्चा उड़ा दै छै से बुझै छौ? बुझै छियै माय कहाँ कुछो करै छियै हम कुछो बदमाशी करै छियै। आइ गे कही ना न तऽ तू सब घर में रहबा तऽ हमरा टेंशन तऽ न होयत। अच्छा हम घर ही में रहब साँझ में पूजा करे मात्रे जेबो होतौ? ल घरे में रहिया तऽ हमरा टेंशन न होयत न जा घर से खाना देबही? हाँ भूखे देबो रहू? घरे देबो खाना। चल। माय माय दीदी के कहीं से कतौ जेतौ तऽ कहि के जेताउ नहीं तऽ देखै छी भरि दिन ताकैत रहै छियै। गे हो तो हम कतौ जेबो तो कहि के जेबो हेलो हर तरह दिन हो जेबो। सबसे बड़का दाई तऽ इहे हो गयो माय चल। धरा में सारे में धरा में धरा में दू गो में धरा एक बजे में दू गो ए जल्दी लाना। ए सर लाना हमरा रे। अरे अरे देखी ना छमिया भी हो। अरे कहाँ अरे वे वे कहाँ देखी ना बा आवा तो ये की अरे ते भाई ने बहुत दिन के बाद मिले वो छमिया। आय हलाली होतै भाई त मजा आबि जेतै मजा। हाय रे होठ लाली हाय रे कजरा जान मारे गोरी तोहर लाल घघरा। है के छ तू सब हमर रास्ता के रोकने छ? हट रास्ते में सब कुछ रोकबो कहि दे छु नहीं नहीं हो तो पछा भ जो कहि देलियो पागल छु तू हट ना कुत्ता सब कथी सोचले लड़की खाली कमजोर होय है लड़बे आ आ ना उठ ना। अरे ई त फिल्मी हीरोइन लगी हो डायलॉग बाजी करी हो। चल रे छोड़ के ना गोल पकड़ रे करबे रे जो तो भाई तो रे छोरी को केना कर उठ रे आइ नहीं छोड़ू एकरा हम। बेसी ना मारी करी छले हां। छोड़ हमरा रे छोड़ रे कथी जाइ तोरा? तऽ अहाँ भेट गेल। हम बहुत दिनसँ अहाँके खोजै छी। अहाँ हमरा चिन्है छियै? हम बाहर चलती ना, अहाँके नाम? हमर नाम फूलो। अहाँके केहन नाम यऽ? अठीवा यूनिक ना? हाँ। आ अहूँके नाम तऽ फूलो। बहुत नीक नाम करब। भैया, वहाँ खेत साइड हमरो खेत। हाँ। एना करू ने, कोनो दिन भेटू ने तऽ। कैले? ना, आज से भेटै। अच्छा, भगवान चाहते ना तो भेंट होबे करते, नहीं चाहते तो नहीं होते। भगवान के तो पता नहीं, लेकिन अहाँ चाहबै जरूर। जाइ छी। जेकरा भेटल आयल छलियै से भेट गेल। भगवान कते फुर्सत से एकर बनेने।